पुत्र वापस कऽ दिअ। गुरु दक्षिणा जे होइ छै, जेना महाराज जी अभी अभी कहलथि हँ कि 7 दिनके कथाके चाहे जे किछु सुनेने होइ हम आ जे किछु अहाँ सब सिखलहुँ, ओहि अनुसार हमर दक्षिणा हैत। आओर दक्षिणा ओ होइ छै जखन गुरु मंगलक आओर शिष्य देलक। एकलव्यसँ अंगूठा मंगलखिन, ओ दऽ देलकनि। गुरु पुत्र कहलखिन दक्षिणा देबऽ चाहै छी तऽ कृष्ण हमरा गुरु हमर पुत्र वापस कऽ दिअ। कृष्ण जी लाख कोशिश कऽ कऽ आओर आनि कऽ दै छथिन। तऽ जे गुरु मांगै छै ओ दक्षिणा जँ दै तऽ ओ पूर्ण होइ छै। तऽ हम जे मांगब से अहाँ सब देबै? अरे हँ या नहि बाजू, नहि देब तैयो कोनो बात नहि छै। देबै दक्षिणा जे मांगब से? आवाजमे दम नहि छै, नहि देबऽ वाला है गाँवके लोक। हँ पक्का ने? तऽ हमर एके गो इच्छा अइ आओर आइ तक इएह मांगैत एलहुँ। पहिला नम्बर एक एकटा अवगुण दऽ देब आ दोसर जे दिलसँ हम मांगब से हमरा देब जँ, तऽ अहाँ सब जीव हत्या बन्द कऽ दियौ। एहिके अलावा किछु नहि चाही हमरा। पाइ अगर अहाँ हमरा दक्षिणा रूपमे दै छी वस्त्र, तऽ काल्हिके दिन या तऽ हम घर जाकऽ गार्जियनके देबै, कियाकि ओहिके जरूरत हमरा नहि अइ। आओर जँ ई दै छी जे हँ हमरा कहलथि आओर मङ्गलथि हँ, तऽ हम इएह माँगै छी जे ई नहि जे अहाँ सभगोटा कण्ठी पहिर लिअ, लेकिन कोशिश करियौ जे अहाँके कारण कोनो जीवके हत्या नहि होइ। जँ ओ दै छी तऽ हम मानब कि हमरा दक्षिणा देलथि सिरसी धामके लोग। लेकिन थपड़ियोके आवाज नहि अइ, कोनो बात नहि। कहलखिन जे हमरा पुत्र वापस कऽ दिअ। पुत्र समुद्रमे पूछऽ गेलखिन कतऽ की भेलै, यमुनाके पास गेलखिन, कहलखिन हम नहि रखने छी, हम तऽ समुद्रके दऽ देलियै। समुद्रके पास गेलखिन, समुद्र कहलकै हमरो पास